कविताके शीर्षक है जड़ि, रूट, जड़ि। अहाँके मोन नहि हैत, अहाँ एहन बात मोन नहि राखै छी। चौबटिया के एक कोन पर ओ गाछ छल, पीपरक, बेस भोनगर, आधा चौबटिया के छहरियोने रहैत छल। फेर ओतऽ दुर्गा पूजा पंडाल लागऽ लागल। फेर ओतऽ दुर्गा पूजा पंडाल बनऽ लगलै। डारि सबके पांगल गेल। एक डरिया ऊर्ध्वमुखी ओ गाछ बहुत बरख ओहिना रहल। फेर ओकरा माटिसँ 4 फुट ऊपर सँ काटि देल गेल। हम एकटा कविता लिखलहुँ, ओ एकटा मरसिया छल, अहाँके मोन नहि हैत। फेर एक दिन देखल 4 फुटक ठूठसँ बहरायल पनगी, होनहार विद्वान सनक ओकर चिकने चिकने पात नील आकाश दिस मुँह उठौने। हम उत्साहसँ फेर एकटा कविता लिखलहुँ। हम उत्साहसँ फेर एकटा कविता लिखलहुँ। ओ गहींर जड़ि के जयगान छल, अहाँके मोन नहि हैत। ओ पनघी नहि बाँचल, नोचा गेल, खोटा गेल, हमरा किछु नहि फोड़ायल, खाली मोनटा मोहरायल। फेर एक दिन ठूँठ के आधार सँ 3-4 टा पनघी बहरायल, डेरायल सन, हेरायल सन। हम जड़िक जिद्द पर सोचलहुँ, आशा निराशा के बीच झुललहुँ, किछु नहि लिखलहुँ। आब ठूँठ के स्थान पर एकटा चबूतरा छै, 4 फुट ऊँच, 2 फुट नाम, 2 फुट चाकर, संगमरमर सँ सज्जित किछु दैवक फोटो स्थापित। जड़ि दऽ सोचै छी, जड़ि दऽ सोचै छी, कहाँ दन मैथिलीके जड़ि बड्ड गहींर छै।